नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि सिलेबस फोर माध्यमिक पेपर 1 एसटेट 2023। एकरा एस टी ई टी सेहो कहि सकै छियै आओर एसटेट सेहो कहि सकै छियै। एसटेटके फुल फॉर्म भेल स्टेट टीचर एलिजिबिलिटी टेस्ट। ई सालमे 2 बार कराओल जाइ छै, अर्थात राज्य शिक्षक पात्रता परीक्षा। ई एग्जाम अहाँके माध्यमिक अर्थात 9th और 10th वाला विद्यार्थी के माध्यमिक हाई स्कूल में पढ़ेबाक अछि, इच्छा अछि तऽ ई अहाँ सब एग्जाम दियौ। एहिके लेल बी एड और ग्रेजुएशन ई दूटा क्वालिफिकेशन जे छै से चाही। तऽ देखियौ, ई सालमे 2 बार कराओल जाइ छै। तऽ एहिमे जे छै से हम मैथिलीके सिलेबस लऽ के आयल छी, पेपर 1 आओर पेपर 2। पेपर 1मे जे छै से सब्जेक्ट भऽ जाइ अछि अपन सब्जेक्ट 100 नम्बरके, आओर पेपर 2मे जे छै से अहाँके 50 नम्बर भऽ गेल। दुनू मिलाके 150 नम्बरके अहाँके एग्जाम होइत, ऑब्जेक्टिव टाइपके होइ छै, वस्तुनिष्ठ प्रश्न टाइपके होइ छै, आओर 1 नम्बरके प्रत्येक क्वेश्चन रहै छै। 150 क्वेश्चन पूछै छै, नेगेटिव मार्क नहि रहै छै। हँ, सङ्गे सङ्ग हम एकटा सेहो गप कहऽ चाहै छी, जँ अहाँ सब स्टेटके तैयारी करऽ चाहै छी मैथिलीसँ तऽ डिस्क्रिप्शनमे हम नम्बर दऽ दै छी, हमरासँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। बहुत जल्द हम क्लास एकर शुरू करल जा रहल छी। तऽ देखियौ, हम एक एकटा यूनिट पर चर्च करब, एहिमे कएटा यूनिट छै, दोसर पेपरमे की टॉपिक छै, पहिल पेपरमे की टॉपिक छै, सबटा पर हम जे छै चर्च करब। देखियौ, पहिल पेपर जे छै से अहाँके 100 मार्कके रहत, हम पहिने कहि देलहुँ। एहिमे की पढ़बाक छै? देखियौ, पहिल यूनिट जे भऽ गेल, इकाइ भऽ गेल, ओ कथा साहित्य भऽ गेल। कथा साहित्यमे की पढ़बाक छै देख लियौ। कथा साहित्यमे देखियौ, ई अहाँके भऽ गेल निर्धारित पोथी। मात्र 2टा पोथी पढ़बाक छै, अतीत आओर मैथिली कथाधारा। तऽ देखियौ, अहाँ सब जे छै से ज्यादातर B A part 1, B A part 2, B A part 3 के सिलेबस पर ज़्यादा फोकस करू। अहाँ सब लग जँ पोथी अछि तऽ ओहिपर फोकस करू, आओर हमर जे छै से प्ले लिस्टमे जाके, यूट्यूबके प्ले लिस्टमे जाके जे छै से एहि सब पर हम वीडियो सेहो बना देने छी। अहाँ सब पहिलुका वीडियो सबके देखू, आओर बहुत जल्द जे छै से स्पेशलिस्ट हम जे छै से एहिपर जे छै से वीडियो सब ऑब्जेक्टिव सब बनाके जे छै से हम अपलोड कऽ दै छी। तऽ देखियौ, मात्र जे छै से 2टा अहाँके पढ़बाक छै, अतीत, मैथिली कथाधारा। ई अहाँके कथा संग्रह भऽ गेल, जाहिमे जे छै से किछु कथाकारक सबके जे छै से कथा एहिमे अछि, जेना प्रोफेसर उमानाथ झाके भऽ गेल, ओ मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। आ एहिमे देख लियौ पढ़बाक की की छै: जयन्ती रहस्य, दाम्पत्य, गाम घरक गप, घर हेतै गाम घरक गप, अतीत, प्रायश्चित, जीवन संघर्ष। बुझि गेलियै? ओहिके बाद एतऽ देखियौ मैथिली कथा धारा, इहो अहाँके कथा संग्रह छै। एहिमे कामाख्या देवी, ई साहित्य अकादमीसँ प्रकाशित अछि। कामाख्या देवी एकर सम्पादिका भेलथि, बुझि गेलियै? आ अतीतके सम्पादिका जे सम्पादक भऽ गेल अहाँके उमानाथ झा, प्रोफेसर उमानाथ झा। तऽ ओ हम अहाँके क्लासमे बता देब। आ एखन हम जे छै से मात्र एहि सिलेबस पर डिस्कस करब, नहि तऽ बहुत पैघ वीडियो बनि जायत। देख लियौ, यूनिट 2 मे की पढ़बाक छै? उपन्यास साहित्य। उपन्यास साहित्यमे की सब पढ़बाक छै देख लियौ। एहिमे जे छै जे एहोमे मात्र 2टा पोथी पढ़बाक छै, पृथ्वीपुत्र आओर दोसर भऽ गेल हमरा लग रहब। ई बी ए के सिलेबस अछि, आ एहिपर जे छै से हम ऑब्जेक्टिव सेहो बना देने छी। अहाँ सब जाकऽ प्ले लिस्टमे बी ए वाला वीडियो देखू। तऽ पृथ्वीपुत्र अहाँके ललित जीके भऽ गेल, आओर ई मैथिली अकादमी पटनासँ अहाँके जे छै से प्रकाशित अछि। आओर 1964, 64मे मिथिला पत्रिकामे ई अहाँके जे छै धारावाहिक रूपमे प्रकाशित भेल रहै। 1965मे जे छै से ई पुस्तक बनिके बहरायल रहै। पूर्णिया जिलाके एहिमे कथा वर्णित छै आओर जे छै से ई भूमि उन्मूलन से जे छै, जमीन उन्मूलन से जे छै से एहिमे जे छै से कथा सब छै। ठीक छै। हमरा लग रह प्रभास कुमार चौधरीके भऽ गेल, इहो मैथिली अकादमी पटनासँ। अधिकतर पोथी सब मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। उपन्यास विषय वस्तु भऽ गेल महत्व महत्व मूल्यांकन। ठीक छै, ई पढ़बाक छै। दोसर यूनिट समाप्त भेल। तेसर यूनिट देख लियौ। तेसर यूनिट भऽ गेल आरंभिक एवं मध्यकालीन काव्य। काव्य सबके बारेमे जे पदखंड पर जे छै से हमरा एहिमे जे छै चर्च करबाक छै के कविता सब पर, काव्य सब पर। बुझि गेलियै? तऽ देखियौ, एहिमे निर्धारित पोथी, एहिमे निर्धारित पोथीमे आबि जाउ। मैथिली प्राचीन गीतावली, इहो बी ए के ही सिलेबस अछि। कृष्ण जन्म भऽ गेल, इहो पर हम अहाँके ऑब्जेक्टिव बना देने छी। राग तरंगिणी, इहो पर ऑब्जेक्टिव बना देने छी। मुदा किछु संशोधन कऽ के आओर हम ऑब्जेक्टिव सब एहिमे जोड़िके आओर हम स्पेशलिस्ट स्टेट पर जे छै से हम वीडियो मैथिलीके प्रॉपर हम बनाके डालि देब। तैँ लऽ कऽ एकरा जे छै से अहाँसभ सब्सक्राइब कैए लिअ, ताकि आगू जाके अहाँ सबके बड़ काज करत। ओहिके बाद देखियौ, एहिमे जे छै से इएह पढ़बाक छै। एकर जे छै से ई की छै, जेना मैथिली प्राचीन गीतावलीके जे छै सम्पादक सब भऽ गेल अहाँके मैथिली अकादमी पटनासँ। आ एहिमे जे छै से देखियौ, ई मैथिली प्राचीन गीतावली सब जे भेलै ने, ओकरा ताकि ताकिके जे अप्रकाशित जे गीत सब जे छलै ने, ओकरा ताकि ताकिके ई सब जे छै ने, सुरेन्द्र झा सुमन सब, ई सब जे छै से अहाँके ओकरा सम्पादित कऽ के मतलब एकटा पोथीके नाम दऽ देलकै मैथिली प्राचीन गीतावली। पाठ्यांश कंस नारायण, गज सिंह, अमृतकर, दशावधान ठाकुर, भीषम आओर सिंह नृपति आ चतुर्भुज, चतुर्भुजके बारेमे जे छै से मात्र एते पढ़बाक छै। ओहिमे तऽ बहुत जे छै से कवि लोकनिके जे छै से गीत छै, मुदा जे छै से मात्र अहाँके पाठ्यमे एतबे गोटेके पढ़ेबाक छै, पढ़बाक छै के। दोसर देखियौ, कृष्ण जन्म भऽ गेल मनबोध, ई मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित अछि। बुझलियै? आओर तेसर भऽ गेलै राग तरंगिणी, लोचनके भऽ गेल, मैथिली अकादमी इहो पटनासँ अछि। मात्र 110 धरि जे छै से पद एहिमे पढ़बाक छै। इहोमे गीतेके जे छै से अथी सब छथि। आओर देखियौ, ई अहाँके भऽ गेल चंद्रकला, लक्ष्मी नारायण, चतुर्भुज एवं लोचन। ओहिके बाद चारिम देखियौ, चारिम पोथी जे पढ़बाक छै ओ गोविन्द दास भजनावली, यानी गोविन्द झा जे छै से गोविन्द झा, मैथिली अकादमी पटनासँ ई अहाँके जे छै प्रकाशित अछि। आ पाठ्यांशमे देखियौ, पाठ्यांशमे देखियौ, 110 धरि मात्र पद जे छै से एहिमे पढ़बाक छिकै। ठीक छै? ई सभटा हम क्लासमे अहाँके जे छै डिस्कस कऽ देब। जँ अहाँसभ हमरासँ जे छै सम्पर्क करऽ चाहै छी तऽ डिस्क्रिप्शनमे जे छै से हम नम्बर प्रोवाइड कऽ देने छी। अहाँसभ हमरासँ गप करू, हम अहाँके बता देब कहियासँ क्लास शुरू होइत। एतऽ जे छै से मैथिली साहित्य इतिहास, तऽ एतेक चीज पढ़बाक लेल अहाँ एकटा पोथी सेहो लऽ सकै छी, मैथिली साहित्य इतिहास, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीषके जे छै से अहाँ पोथी लऽ सकै छी। ई पोथीके लेल देने छी, ई अहाँ पढ़ि सकै छी। ओहिके बाद चारिम इकाइ पर आबि जाउ। चारिम यूनिट भऽ गेल अहाँके मैथिली गद्य साहित्य। एहिमे जे छै से देखियौ, निर्धारित पोथी भऽ गेल, एहिमे दूटा मात्रे देने अछि। जीवन यात्रा हरिमोहन झाके छै, ओ आत्मकथा छै। 1964मे जे छै से ई अहाँके पुस्तक बनिके प्रकाशित भेलै। 1965मे मैथिली साहित्य अकादमीसँ हिनका पुरस्कार भेटल छथि। जीवन यात्रा यानी मरणोपरांत पर हिनका जे छै पुरस्कार भेटल अछि। मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल छै। दोसर भऽ गेल संकलन, इहो मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। तऽ संकलनमे की सब पढ़बाक छै देख लियौ। संकलनमे जे छै से पाठ्यांश भऽ गेल वर्णना, शिक्षा माता ओ मातृभाषा और राष्ट्रीय एकताक महत्व, आदान प्रदान, समीक्षा वृत्ति, कविवर चंदा झा आ कोयलीक संदेश। इहो बी ए के सिलेबस अछि। बुझि गेलियै? एहिमे देखियौ, दूटा पोथी देने अछि। दुनूमे से अहाँके जे भऽ सकै अछि, दुनूमे से कोनो एकटा, हमर सजेशन अछि जे कोनो एकटा पोथी अहाँ लऽ सकै छी। मैथिली साहित्य आधुनिक इतिहास देवाकान्त भऽ गेल, देवकान्त झाके भऽ गेल, ई साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित भेल अछि। मैथिली पत्रकारिताके इतिहास चंद्रनाथ मिश्र अमर भऽ गेल, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित। अहाँ सबके स्टडी मटेरियल जँ चाही तऽ हमरासँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। हम स्टडी मटेरियल जे छै से अहाँ सबके हम प्रोवाइड कऽ देब। पाँचम यूनिट भऽ गेल मैथिली नाटक। ई निर्धारित पोथी देख लियौ। नाटक बारेमे हमरा पढ़बाक छै कविवर जीवन झा रचनावली। याद रखब, कविवर जे छै से जीवन झा जे भऽ गेल आधुनिक मैथिली नाटकके जे छै से ई अहाँके जनक भऽ गेल। मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित छै। हिनकर जे छै से एकटा नाटक भऽ गेल सुन्दर संयोग, मात्र मात्र जे छै से सुन्दर संयोग पढ़बाक छै के। ओहिके बाद दोसर भऽ गेल पारिजात हरण, ई उमापतिके भऽ गेल आओर मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित छै आ संदर्भ ग्रंथ। आ कहैके अर्थ भेलै जे पारिजात हरणके एकटा वीडियो सेहो हम अहाँके सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव दुनूमे हम डालि देने छी, अहाँ सब जाके प्ले लिस्टमे देखू आओर क्लास चलत ओहिमे तऽ हम पूरा विस्तारित से बतेबे करब, ठीक छै। आओर एहिमे देखियौ अहाँ सबके जँ ई पोथी लेबाक अछि तऽ ई लऽ सकै छी आ व्यक्तिगत हमरासँ अहाँ गप कऽ सकै छी। हमरा लग सभटा सिलेबस जे छै, मेटेरियल जे छै से उपलब्ध छै, हम अहाँके पठा देब। मैथिली नाटक उद्भव ओ विकास, ई अहाँके डॉक्टर लेखनाथ मिश्रके छथि। ई अहाँ पोथी लेबऽ चाहै छी तऽ लऽ सकै छी। छठा यूनिट भऽ गेल भाषा विज्ञान सिद्धांतक पक्ष। ई निर्धारित पोथी भऽ गेल, यानी निर्धारित ग्रंथ भऽ गेल। एहिमे 4टा पोथीके नाम देने अछि। कोनो अहाँ सब जे छै से मात्र जे छै से एकटा या दूटा एहिमे पोथी लऽ लेब, सभटा सेमे रहै छै, अलग अलग राइटरके जे छै से ई सब पोथी छै। जाहिमे देखियौ मैथिली भाषा शास्त्र भऽ गेल डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्रके, दोसर भऽ गेल मैथिली भाषा विज्ञान डॉक्टर विजयेन्द्र झाके, तेसर भऽ गेल मैथिली भाषिकी मैथिली भाषाक प्रकृति ओ प्रकार्य डॉक्टर मुनीश्वर झा एवं स वीरेन्द्र झाके जे छै से, चारिम भऽ गेल भाषा विज्ञानके भूमिका प्रोफेसर देवेंद्र नाथ शर्माके भऽ गेल। पाठ्यांश पढ़बाक छै भाषाक परिभाषा, भाषोत्पत्तिक सिद्धांतक भाषा वर्गीकरण, भाषा विज्ञानक अन्य विज्ञानक संग संबंध, भाषाक परिवर्तनशीलता ओ कारण, अर्थ परिवर्तन ओ कारण, ध्वनि परिवर्तन ओ सिद्धांत। तऽ एते हमरा पढ़बाक छै, ठीक छै। सातम यूनिट देखियौ, सातम यूनिट अहाँके भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक कालके बारेमे जे छै से हमरा पढ़बाक छै। याद रखब, आधुनिक कालक जनक जे भऽ गेल अहाँके चन्दा झा भऽ गेल। पहिल पोथी देखियौ, एहिमे से एते पोथी नहि लेबाक छै, ई सब पोथी एते देने अछि मुदा एते लेबाक नहि छै, कोनो एकटा पोथी लऽ लेब। हमर सजेशन अछि जे मैथिली साहित्य इतिहास दोसर पोथी लऽ लेब, आ डॉक्टर जयकान्त मिश्रके भऽ गेल। आओर एहिमे देखियौ अहाँके मैथिली साहित्यक इतिहास भऽ गेल डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीशके भऽ गेल, मैथिली साहित्य इतिहास भऽ गेल डॉक्टर जयकान्त मिश्र साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित भेल अछि। तेसर भऽ गेल मैथिली साहित्यक आधुनिक इतिहास भऽ गेल डॉक्टर देवकान्त झा साहित्य अकादमी दिल्लीसँ प्रकाशित भेल। चारिम भऽ गेल मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास डॉक्टर दिनेश कुमार झा भऽ गेल। पाँचम भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास प्रोफेसर मायानन्द मिश्र भऽ गेल, किशुन संकल्प लोक सुपौल भऽ गेल। मैथिली साहित्यक रूपरेखा चेतना समिति पटनासँ प्रकाशित भेल। तऽ हमर सजेशन अछि दोसर पोथी मैथिली साहित्यक इतिहास लऽ लेब, आ नहि तऽ अहाँ मैथिली साहित्यक इतिहास डॉक्टर दुर्गानाथ झा श्री सर श्री के लऽ लेब पहिल पोथी, ठीक छै। चारिम यूनिट भऽ गेल आधुनिक मैथिली काव्य। एहिमे निर्धारित पोथी देख लियौ की सब छै। एहिमे जे छै जे ई तऽ सबटा अहाँके लेबे पड़त। देख लियौ चंद्र रचनावली, ई सबटा हमरा लग सिलेबस अहाँके जे छै, सिलेबस जे छै से मेटेरियल उपलब्ध अछि। अहाँ सब सम्पर्क करू, सबटा मेटेरियल अहाँ सबके भेट जायत। अहाँ सबके एकटा पोथी नहि लेबऽ पड़त, सबटा भेट जायत, ठीक छै। देखियौ पहिल भऽ गेल चंद्र रचनावली आओर विश्वेश्वर मिश्र भऽ गेल आओर मैथिली साहित्य पटनासँ प्रकाशित भेल अछि। पाठ्यांश भऽ गेल एहिमे जे छै मात्र पढ़बाक छै सूर्य 1 से 3 धरि, गणेश 1 से 2, उमा महेश्वर 1 से 3, गंगा स्तुति 1 से 2, मिथिला महिमा 1 से 2 आ योग 1 से 2 पढ़बाक छै। आओर दोसर भऽ गेल पत्रहीन नग्न गाछ यात्रीके भऽ गेल, वैद्यनाथ मिश्र यात्रीके भऽ गेल। आ तेसर भऽ गेल इति श्री उपेंद्र ठाकुर मोहन मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। चारिम भऽ गेल सुंदरकांड मिथिला भाषा रामायण भऽ गेल आ शेखर प्रकाशन पटनासँ प्रकाशित भेल अछि। बुझि गेलियै, मिथिला भाषा रामायण ई अहाँके चन्दा झाके भऽ गेल। ई अहाँके चन्दा झा आधुनिक मैथिली आधुनिक जनक भऽ गेल, अहाँके आधुनिक मैथिलीके जनक ई अहाँके भऽ गेल चन्दा झा, ठीक छै। चलू नवम भऽ गेल, नवम यूनिट अहाँके काव्य शास्त्र भऽ गेल। काव्य शास्त्रमे मात्र जे छै देखियौ 4टा पोथी देने अछि, जाहिमे कोनो एकटा अहाँ सब लऽ लेब। हमर सजेशन अछि पहिल पोथी जे मैथिली काव्य शास्त्र अछि लऽ लेब, आ जँ नहि भेटत तऽ हमरासँ अहाँ सब सम्पर्क कऽ लेब। दोसर भऽ गेल काव्य शास्त्रक रूपरेखा। तऽ देखियौ काव्य शास्त्र मैथिली काव्यशास्त्रके जे छै से लेखक भऽ गेल अहाँके डॉक्टर दिनेश कुमार झा भऽ गेल, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। दोसर भऽ गेल काव्यशास्त्रक रूपरेखा, डॉक्टर धीरेश्वर झा धीरेन्द्र भऽ गेल। तेसर भऽ गेल मैथिली उद्गम ओ विकास, पंडित गोविंद झा, मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि। आ चारिम भऽ गेल रस परिचय, डॉक्टर किशोरनाथ झा। पाठ्यांश एहिमे देखियौ की सब पढ़बाक छै, पढ़बाक की सब छै इहो याद रखै। ई तऽ पोथीके नाम भऽ गेल, एहि पोथीमे पढ़बाक की छै? काव्यक परिभाषा, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक हेतु, काव्यक भेद, शब्द शक्ति, रस, अलंकार एवं छंद, एते अहाँके पढ़बाक छै एहिमे। ओहिके बाद देखियौ दसम यूनिट भऽ गेल भाषा विज्ञान व्यवहारिक पक्ष। ठीक छै, भाषा विज्ञान एहिसँ पहिने हम अहाँके पर यूनिटमे बता देने रही, ओ दोसर रहै, एहिमे छै व्यवहारिक पक्ष। ठीक छै, एहिमे देखियौ ई पाठ्यांश भऽ गेल, ई सब तऽ पोथीके नाम भऽ गेल, ई सब अहाँके 4टा पोथीके नाम देने अछि, मुदा ई पढ़बाक की छै? भाषा विज्ञान उपादेयता, भारोपीय भाषा परिवार में मैथिली का स्थान, भाषा के वर्गीकरण, आकृति मूलक, पारिवारिक भाषा ओ बोली में अंतर, शब्दक ऐतिहासिक विकास क्रम एवं भाषा विज्ञान अन्य शास्त्र संग संबंध। तो देखियौ ई पहिल पोथी भऽ गेल अहाँके मैथिली भाषा शास्त्र। एहिमे से कोनो एकटा अहाँ सब लऽ लेब, बुझि गेलियै, एकटा कोनो अहाँ सब लऽ लेब। ओ देखियौ डॉक्टर धीरेन्द्र मिश्र भऽ गेल, दोसर भऽ गेल मैथिली भाषा विज्ञान डॉक्टर विजयेन्द्र झा भऽ गेल। एहिसँ पहिनहियो एकर चर्च भऽ चुकल अछि एहि पोथी सबके, ताहि लऽ कऽ कहलहुँ ई सब जे छै से अहाँ सबके दऽ देने सजेशन बता देने जे ई पोथी अहाँ सब पढ़ू। तेसर भऽ गेल मैथिली भाषा उद्भव ओ विकास पंडित गोविन्द झा भऽ गेल। चारिम भऽ गेल मैथिली उद्गम ओ विकास पंडित गोविन्द झा भऽ गेल, दुनू गोविन्दे झाके छथि। ठीक छै, 11 भऽ गेल आधारभूत भाषा। एहिमे मात्र 2टा पढ़बाक छै, एहिमे बहुत छोट छिन छै अहाँके। ओहोके हम जे छै रघुवंश पर ऑब्जेक्टिव हम अपलोड कऽ देने छी, बी ए वला अहाँ सब जाके देख सकै छी। एहिमे किछु आओर हम संशोधन कऽ के जे छै से हम अपलोड कऽ देब। रघुवंश कालिदासके छै, मात्र द्वितीय सर्ग पढ़बाक छै, के पहिल सर्ग आ द्वितीय सर्ग होइ छै, मुदा अहाँके द्वितीय सर्ग पढ़बाक छै। दोसर भऽ गेल पुरुष परीक्षा, ई अहाँके विद्यापतिके अहाँके जे छै से छै ई प्रथम परिच्छेद, मात्र एहिमे प्रथम परिच्छेद पढ़बाक छै। 4 परिच्छेदमे ई छै, प्रथम परिच्छेद अहाँके पढ़बाक छै। ओहिके बाद देख लियौ ई दुनू पोथी अहाँ सब लऽ ले, आ नहि अछि अहाँ लग तऽ हमरासँ सम्पर्क करू, भेट जायत। 10-12 यूनिट भऽ गेल मैथिली साहित्यके इतिहास प्राचीन काल पढ़बाक छै, आदिकाल प्राचीन काल, बुझि गेलियै। तऽ पाठ्यांश भऽ गेल चर्यापद, प्रमुख सिद्धगण, डाक वचन, प्राकृत पैंगलम, वर्ण रत्नाकर, वर्ण रत्नाकर ज्योतिरीश्वर ठाकुरके भऽ गेल, आओर ई पहिल मैथिली गद्य ग्रंथ भऽ गेल, ई उपलब्ध लिखितमे पहिल मैथिली गद्य ग्रंथ भऽ गेल। ई आदिकालीन सामग्री सब भऽ गेल ई अहाँके। ओ हुनक काल निर्धारण, हुनक अन्य कृति ज्योतिरीश्वर ठाकुरके 2टा कृति आओर अछि, पंचसायक आओर धूर्त समागम, 2टा अछि। धूर्त समागम अहाँके नाटक भऽ गेल। मैथिली साहित्य काल निर्धारण, मैथिली लोक साहित्य, लोक साहित्य सेहो पढ़बाक छै हमरा, बुझि गेलियै। लोक साहित्य सेहो अहाँके आदिये कालमे आबि जाइ छै। तऽ देखियौ एहिमे 2टा पोथीके देने सजेशन, मैथिली साहित्य इतिहास डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीसँ आ मैथिली साहित्य इतिहास डॉक्टर जयकान्त मिश्र। हम पहिने कहि देने रहूँ कोनो एकटा पोथी लऽ लेब तऽ सभटा काज अहाँके सब यूनिटमे काज आबि जायत। आओर एतऽ देखियौ 2टा पोथीके नाम आओर देने अछि, मैथिली साहित्यक इतिहास मायानंद मिश्र भऽ गेल आओर मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास डॉक्टर दिनेश कुमार झाके भऽ गेल। 13 यूनिट भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास मध्यकाल। मध्यकालमे देखियौ ई समय पढ़बाक की छै, पाठ्यांश, पहिले पाठ्यांश पर फोकस करू। ई सब तऽ पोथीके नाम भऽ गेल, हमरा पढ़बाक मात्र एते छै। लोचन, हुनक राग तरंगिणी, विद्यापतिके लोकप्रियता। देखियौ आओर पहिल दोसर तेसर यूनिट जे पढ़बै ने तऽ ओहिमे जे से आगुओवला यूनिटके अहाँके तैयारी भऽ जायत। जरूरी नहि छै कि 13 यूनिट तक, अहाँ 4टा 5टा यूनिटके तैयारी करबै तऽ अगलो यूनिटके तैयारी अहाँ सबके भऽ जायत। लोकप्रियता, विद्यापतिके काल निर्धारण, विद्यापतिके रचना, कीर्तनिया नाटक, कीर्तनिया नाटक, अंकिया नाटक। देखियौ कीर्तनिया नाटक अहाँके जे मिथिलामे रचित नाटकके कीर्तनिया नाटक कहल जाइ छै। अंकिया असममे रचल गेल नाटकके असमिया नाटक कहल जाइ छै। असमिया नाटकके जे छै से जनक भऽ गेल शंकरदेव। गोविन्द दास, उमापति, मनबोध, हर्षनाथ प्रभृति कवीश्वर चंदा झा सँ पूर्व धरि, मतलब कवीश्वर चंदा झा जे आधुनिक कालक जनक जे भऽ गेल हुनका से जे पूर्व जतेक भी अहाँके कवि लोकनि छथि हुनका बारेमे पढ़बाक छै। हालाँकि ओते नहि, मात्र ई अहाँके दऽ देने अछि गोविन्द दास, उमापति, मनबोध आ हर्षनाथ, ई सब अहाँके जे छै कवीश्वर चंदा झा सँ पहिनेके कवि सब छथि। ई मध्यकालमे आबि जाइ छै। ओहिके बाद देखियौ सहायक ग्रंथमे हम बार बार कहने रही, एहिमे से कोनो एकटा पोथी लऽ लेब। देख लियौ अहाँसभ, हम बार बार रिपीट नहि करब, बहुत पैघ वीडियो भऽ गेल। वएह सब जे छै पिछलो जे छै से यूनिटमे हम बता चुकल छी। ठीक छै, 14म इकाई पर आबि जाउ। 14म इकाई भऽ गेल अहाँके आधुनिक मैथिली कवि ओ हुनकर हुनक रचना। हुनक रचना पाठ्यांश भऽ गेल चंदा झा, लाल दास, सीताराम झा किरण, यात्री भू। ई अहाँके आधुनिक यानी चंदा झा के बाद जते भी कवि लोकनि छै, हुनका सबके ई भऽ गेल, हुनका सबके बारेमे पढ़बाक छै। मधुप, अमर, हरिमोहन झा आ प्रोफेसर हरिमोहन झा भऽ गेल, आर सी प्रसाद सिंह, सिकुन, राजकमल, सुमन जी आ जीवकांत। एहिमे जे छै से किशुन, किशुन जे छै से एकटा एहिमे ऐड अलग लागि रहल अछि। एहिसँ पहिने अहाँ सब हिनका सबके बारेमे बी ए मे पढ़ि चुकल छी। ठीक छै, एहिमे देखियौ, एहिमे जे छै से संदर्भ ग्रंथ भऽ गेल। एहिमे जे छै से परिचायिका भऽ गेल डॉक्टर भीमनाथ झा। ई तऽ अहाँके कतहु पोथी भेटबे नहि करत, ई मात्र हमरा लग भेटत। वाणी विधान भऽ गेल डॉक्टर अरुणा चौधरी भऽ गेल, शिखरिणी भऽ गेल, चेतना समिति पटना भऽ गेल, मैथिली साहित्य आधुनिक इतिहास भऽ गेल डॉक्टर देवकांत झा भऽ गेल आओर आधुनिक मैथिली कविता भऽ गेल किशुन, रामकृष्ण झा किशुन आ किशुन संकलन लोक सुपौल से ई। आब देखियौ, एतऽ हम आबि जाइ छी 15मा यूनिट पर। देखियौ, 15मा यूनिट भऽ गेल अहाँके आधुनिक कालक विभिन्न विधा। ई छठा नहि छै, ई छठा अहाँके मिस्टेक से ई भऽ गेल छै। आधुनिक कालक विभिन्न विधाके बारेमे पढ़बाक छै। पाठ्यांशमे देखियौ की सब पढ़बाक छै। पाठ्यांशमे भऽ गेल प्रबंध काव्य। प्रबंध काव्य यानी अहाँके खंड काव्य आ महाकाव्य दुनू आबि जाइ छै। मात्र अहाँके खंड काव्य पढ़बाक छै। प्रबंध काव्यमे महाकाव्य आ खंड काव्य दुनू आबि जाइ छै। समीक्षा, आलोचना, संस्मरण, अनुवाद, स्त्री विमर्श, आत्मकथा, बाल साहित्य, कथा, उपन्यास, शिल्प विधि, ई सब पढ़बाक छै। संदर्भ ग्रंथ दऽ देने अछि, वएह सब छै। बार बार ई रिपीट केने छै। अहाँ सब देख लियौ, स्क्रीन शॉट अहाँ सब लऽ सकै छी। चलू, देख लियौ एतऽ, देख लियौ एतऽ। आब हम नीचाँमे आबि जाइ छी। पेपर 2 मे देखियौ, पेपर 2 मे अहाँके की कहि रहल छै। इहो अहाँके बाजब तऽ बहुत पैघ भऽ जायत। देख लियौ, syllabus for arts of teaching and other skill, यानी अहाँ सबके पढ़ाबैके कला की अछि, ओहि सबके बारेमे। ई 50 नम्बरके मात्र रहत। एकरा दू पार्टमे बाँटि देने छै। पहिल पार्ट भऽ गेल आर्ट्स ऑफ टीचिंग आओर ई 30 नम्बरके भऽ गेल आओर दोसर भऽ गेल अदर स्किल, ई 20 नम्बरके भऽ गेल। दुनू मिलाके 50 नम्बर पुरि जाइ छै। 50 आ 100 कते भऽ जाइ छै? 150 पुरि जाइ छै। तऽ एतऽ देखियौ, हमरा जे छै किछु दू लाइन हम हाइ हाइ बाजि दै छी। ए भऽ गेल आर्ट्स ऑफ टीचिंग, यानी शिक्षण की कला भऽ गेल। बी भऽ गेल teaching and learning, meaning, process and characteristic। तऽ ई भऽ गेल अहाँके शिक्षण एवं अधिगम, अर्थ, प्रक्रिया एवं विशेषताएँ भऽ गेल। ओहिके बाद तेसर देखियौ, teaching objective and instructional objectives, meanings and type, Bloom's taxonomy। तऽ ई अहाँके भऽ जायत शिक्षण उद्देश्य और अनुदेशात्मक उद्देश्य, अर्थ और प्रकार और वर्गीकरण, इएह सब भऽ जाइ छै। तऽ एकरा अहाँ सब पढ़ि लिअ। इंग्लिशमे देने छै, एकर हिंदी जे छै से अहाँ सब समझि लिअ, बहुत पैघ वीडियो बनि जायत। तऽ इएह सब टॉपिक पढ़बाक छै आओर अहाँके टीचिंग एप्टीट्यूडसँ अहाँके पढ़ाबैके कला की अछि, इएह सबके बारेमे रहै छै। मे देख लियौ, अदर स्किल भऽ गेल। अदर स्किलमे की सब पढ़बाक छै? यानी अदर स्किलमे अन्य कौशल भऽ गेल आओर एक भऽ गेल जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान। बी भऽ गेल इन्वायरमेंटल साइंस, यानी पर्यावरण विज्ञान भऽ गेल आओर मैथमेटिकल एप्टीट्यूड, ई अहाँके भऽ गेल गणितीय योग्यता भऽ गेल आओर चारिम भऽ गेल लॉजिकल रीजनिंग, तार्किक तर्क भऽ गेल। आशा करै छी कि हमर बताबैके तरीका अहाँ सबके नीक लागल होइ। जँ नीक लागल होइ तऽ एकरा जे छै से अहाँ सब आगू पठाउ, शेयर करू, अपना मित्र लोकनि सबके भेजियौ, पठबियौ, जे सब जे छै से मैथिली रखने छै आओर एहि चैनलके सब्सक्राइब करू ताकि हम आओर आगू जाके जे छै से एहिपर वीडियो सब बनाबी। धन्यवाद।